यो अदुआ भात दल हमर बियाह केना होते? तब अगुआ बात दैये ताल कोई तायो नहीं पिए, कोई दले नहीं आवे, तब बात दैये हमर बियाह नहीं ते हम तुम्हारे लय दब मारे अदुआ भात दे दे माय पेलू अदुआ भात दे। थाल नहीं थैले बिट्टू ताय तो हम अपने पी लेती, बिट्टू तो उतार लेती। अदुआ भात मारे दबा अदुआ भात माय माय दे। कथी भेलै? अदुआ भात। तऽ भाग गेलै तऽ जाय दे ने, दोसरो अथी ने दोसरो खोजै छी, जाय दो। दो आबै है। हाँ। अब नहीं ने बत्ते? नहि, कथू नहि, चल। हम बियाह भऽ जायत। हाँ, भऽ जेतै कि कैला नहि होतै? तब एते बियाह सुन्दर भऽ छै आ बियाह नहि होतौ, ओहि लागी एते अथी होइ छै। चल, हम दोसरो खोजब। तब भात दैये, तब भात दैये। भेटतै की? कथी करै छी घरमे घुसियाल रहै छी अहाँ? तब अहाँ नहि छलियै तऽ टीवी देखै छलियै। बड़ भारी बात है ओ जे है ना। बकललबा। बकलेलबा। हाँ। ए ओकर अगुआ महेंद्र नगर से आयल छलियै। आय। ए, से डायलॉग मारली है अगुआ जे भगली लत्ते पत्ते आ हँसी तऽ लागत अहाँके। बकलेलबा चाय आ बिस्कुट लऽ के पछे पछे दौड़ै छलै। हे, एगो बात कहू? हाँ। टोला पर के एगो जनानी सेहो आयल छलै। अच्छा, ओ टोला पर के? हाँ, कहै छलै हमरा बहिन के बेटी बहिन दी है। हमहूँ भाड़ि देलियै या ओहना फुलेलबा बकलेलबा के बियाह होय देतै। आ ओ हमरा सबके रहै तऽ छै। हाँ। हैं? ई मंगला के रहै तऽ छै, बकलेलबा के टोला में बियाह भऽ जेतै? नहि। हाँ, एनाहिते ध्यान देने रहब, बुझली? एहिना भाड़ैत रहब। कोनो हमही अहाँ थोड़बे भाड़ै छी, ओहि टोला के लोक एगो बात भाड़ै। एगो बात कहू? कथी? एना जे भाड़ि दै छियै आ ओ जे छटपटा ही बकलेलबा, करेजा जुड़ा जाइत रहैया। अहाँके निमन लगैया ने? हाँ। ओ। नहि तऽ टोला में आरो लोक सब भाड़ि दै है। हाँ, तऽ ओकरा के नहि भाड़तै? ओकर मुँहे एहन जे सबके मन करे भाड़ि दू, भाड़ि दू। चलो चलो, मने निमन लगियो। मतारि जे रहै छी गौरव से मातल। हाँ। हैं? हाँ। तऽ ओहि पर भाड़ि दै छी की? बड घमंडी। तैसे बियाह नहि होई। तैसे बियाह नहि होइ छै। चलू, अपना सब खुशी रहू आ ओकरा भाड़ैत रहू। ठीक है। अरे बुझाय हमरा घर में फोन बजैया। जाउ ने, देखियौ ने, हम किनका आबै छी टोला पर से। जाउ, हमर माय कहि देलक। आओ जाउ। हाँ। बात गलत बा, हमर बियाह नहीं होते, एहू टाल नहीं होते। मैं के एहन हौ से भाड़ि दै छै? हमरा बुझाइया कथी, ओ मंगला ना हौ? हाँ दे माई। उ दुनू व्यक्ति एक नंबर के भारू आदमी है। उहे भरने होते मंगला, हम बोलो उहे ला दे बुध के लिए माई। हाँ, नहीं निमन है वो दोनों व्यक्ति, एक नंबर के अथी है। कते के भाड़ देलकै या? लूट ना, तो हमहूँ एहन ओकला कले छी ना कि वो बाप बाप तितियेते। कथी करबी? आ तैयो उ बियाह ताते के नाम नहीं लेते। तू हम लुक नाम प्लान बना लेली, थुन ले थोत लेली हम। झगड़ा लगा देबो। आ कुतो कहलबे ना चुप ना। अच्छा। ठीक है। हाँ। लुक हम दाइती। हमरा दुख एते करे ने, ओकरो घर में ओते दुख। ओकरे घर में दुख कर, ओकरा झगड़ा लगा दे, कुतो कर देबे ना। हाँ। तो वो अपने अपना थपके। हाँ। ए, बियाह नहीं करते। हाँ। ना? हाँ। हम दाइती। हाँ, जा। बौदी, बौदी। ए, कथी कहै छी बौआ? तती तो है ती हाल थमा थाले। ये हमर तऽ सब ठीक है, अहाँ अपन कहू ने, कतौ बियाह हुआ लगलै या कि नहि? अदुआ आवे है बात दैये। ये तऽ अगुआ आबि के भाग कैला जाइए? पता नहीं तेला बात दैये। हमरा तऽ बुझाइ अहाँके कहियो बियाहे नहि होइत। बियाह नहीं होते, तेला नहीं होते, लिखल होते तो होबे तलते। एते लोक के देखियौ तऽ अहाँके एज के सबके बियाह भऽ गेलै, एगो अहीं बाकी छी। हमरा तऽ शंके है बौआ, अहाँ दुख नहीं मानब। अच्छा छोलू ना उठाओ तो बात तो होते लते बियाह होए वाला होते तो बेतलते ए दो बात बदल हम तो अलिए। कथी? ई भैया दे ना भैया। हाँ। अहाँ के देवल दे है। हाँ। और देवल के और ओकरा धल वाली के दोनक बदाल में एते तपला कीन के देलको। गे तो यहाँ गे मौगी के भाई के बियाह है। हाँ वही बियाह में डाले आते देवल के पास में पैसा नहीं थले ना। हाँ। तो ई थप कीन के देलके आ पैसा देलके एते। अहाँ देखलिए? हम अपना आँख तो देखलिए, हमर माई मल दे आँख बीत दे। क्या माय क्या my गे तो अब तो एको गो रुपया ओकरा संग में नहीं रहे छी, सब ढोवा करे कथी? तब भाई के दो देते ना। भाई के? हां। ओकर भाई कमाई त बहु के दै है, ई हमरा नहीं दक अपना भाई भौजाई के देते आ भाबो के थप दे दे तो। बौआ साचो कहै छी अहाँ की ना? हम तो इति तो हमर माई मल दे ना। माय के तो कहीं कोई लोग झूठ क्रिया खलकै आबे दियो ओकरा। बौआ आबे दियो ओकरा, हम ढौआ आ रुपैया रे भाई के बियाह त अपना साई से लेतै कि हमरा घर वाला सु किनबै? हमर घरे वाला बुरबकी त हम की कहू बौआ? आबे तो पुतू ना। आबे दियो ना। ठीक है हम दाई तो। अब ठीक है जाओ बुआ जाओ। हम दाई के आ योती त ठीक नहीं होती आई। आ यबो पहले मौगी के नुआ किन के देतै, ओकर घर वाला नहीं ओकरा नुआ किन दिया वाला। आ भाई के बियाह त हमर साई के नुआ किन लक लहर चहर करत हो यौ आ झमकाय। पहले अबू की मर्दबा पहले आई। केना छी एना के लग गरम भेल छी? हैं केला बाजू हमरा से कोनो बात के राय सलाह लै छी? कोनो बात हमरा कहै छी? हमरा घर में हमरा से चोरा के काम। कौन बात चोरा के केलिए? आ छोटकी के भाई के बियाह है तो ओकर घर वाला देती ओकरा नुआ झुल्ला जे मन होती से कीन के की अहाँ देबै? अहाँ घर वाला छियै? हे अहाँ के दिमाग खराब भ गेल है? हमर दिमाग खराब भ गेल है? हाँ तो कथी कि दिमाग अहाँ के खराब भ गेल है? केना के हमर दिमाग खराब भ गेल? अपना घर वाली ला अपना बाल बच्चा ला नहीं सोच क अखन तक ले भाई पर लुटबै छी जे भाई एकटा कहल नहीं अहाँ के मानैया। हे हम कहाँ देलिए? चुप नहीं देलिए या अहाँ कहिया हमरा ला साँच बजै छी से आइ बाजब। अरे बाबा अहाँ कत सपना देखली अहाँ? हाँ हम देखलिए सपना। नहीं देली अहाँ देलिए या कहै छी नहीं देली अहाँ के शपथ नहीं देली। हटू आनी झूठ शपथ खाइ छी हमर, हम मर जात दोसर बियाह क ले बोलू। नहीं देली नहीं हम जानै छी देली अहाँ सच्चे कहै छी। बड़ धौआ कुट कुट कटी छल जेबी में त हमरा ल चलती बाजार, हमरा खियैती पियैती घुमैती फिरैती कपड़ा लत्ता किन देती। कहै छी नहीं देलिए त अहाँ के सुनाई नहीं दिया? नहीं सुनाई दैया जे ना अहाँ हमर बात नहीं सुनै छी आ नहीं बुझै छी। हमरा बेसी तामस नहीं लहराउ। अहाँ से बेसी हमरा तामस लहरल है बुझलिए कि ना? अहाँ के की लहरल है? अहाँ सब के अहाँ के कत कत देखलिए? कत देखलिए से कहू? देखलिए हम जनकपुर बाजार में। जनकपुर बाजार में? हाँ हम देखलिए। अहाँ के 4 गो आँख है? हमरा है 4 गो आँख। झूठ फूस के बात नहीं करू बुझली कि नहीं? हम सब देखी छी सब बुझी छी, हम कोना अनर छी? हमरा नहीं सुनाई दैया देखाई दै है। अहाँ कतेक बड़का हमरा से झूठ बजै छी से। हे भगवान हम कहाँ केकरो कतौ देलिए? देलिए या ए बाबू नहीं देलिए। अपना भाई के देलिए या? नहीं देलिए। तो रहू भाबो भाई के लके हम नहीं रहबे आनल। बेसी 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 तामस नहीं लहा कह देलियो हमरा पित लहर नहीं मारब हमरा। हां त मारबो नहीं त कथी? निमन बात कहै छी त हमरा मारब। मारबो नहीं त राम मर्दबा के ले झूठ फूस कथी झूठ फूस? झूठ फूस कथी झूठ फूस? राम मर्दबा तू राया के ले तू आइया नहीं हमरा बाजबा। जो नहीं आइए जो चल नहीं आबू तोरा ल जो चल झूठ फूस के जैसे तामस लहरा तू कहाँ देली केकरो कथू? छोड़ के भाग गेले ओ बाबा छोड़ के केना भाग गेले? अब हम कत ऐसे जिदा है से अबो नहीं करती। कहाँ हम देलिए कथू किन के केकरो के एकरा कथी कहि देलकै? हे भगवान। तती भेल भैया बहु भात देल देतलिए भात दाँत ओने ओने दाइत होले भात दे। जाय दही जाय दही ओहन के हमरा जरूरी नहीं है। तोला बुदल तिया भागल गे। कैला हम कहने थोड़िए झूठ मूठ के कि तू दनकपुर बाजार में अपना भाई के भाबोते तपला तीनते दिलो, पैसा दिलो, धगला लगा देगे तोला। बाप रे साला तू तू झगड़ा खेला लगे तो आ तू दे हमर लदुआ भगा देत हते, हमर लदुआ भाग देत ह, हमर बियाह नहीं होई देत ह। थे ला अब तू तुमाल हम तुमाल दुनू के दमनी है। अरे भाई सच में हम तोहरा अगुआ के भाई पे चलियो त तो अलबटा है आदमी, हम तो कहे अलबटा छे, लेकिन कौन दिमाग लगा के हमरा जैसे पूरे के पूरे चित कर देले। एना करना है क्यों ना के भौजी के बजा के लाना। अरे तोरा तो क्यों ना कतौ बियाह भइयो जो तू कुमार छे, तो हमरा तो घर वाली भाई गेली त आब दोसर करबो नहीं करत ना। हम ओना नहीं बता, पहले तू तो तू अदुआ ठोक के आन देब, हमर बियाह तला देब, तो हम तोर बियाह करा देबो। तला देब? हम करा देबो। तो हम जाके भौजी के थप बात थट थट कर देब कि हम झगड़ा लगेने थलिए, भैया के कोनो दोष नहीं है, ठीक है? हाँ चल होते। हाँ तो कह देबी? कह देब। हम तोहर बियाह 10 दिन के अंदर में करा देबो। तला देबो ना? हम करा देबो। ठीक है। हाँ ठीक है, हम दायित्व कर देती जो। अरे तोरी के ई छोरा तो एके झटका में हमरा चित चित कऽ देलक। दर्शक लोग वास्तव में कहै छै जे दोसर के घर के जे भारी है ओकर अपने घर भरा जाइ छै। ताहि लऽ के केकरो बेटा के चाहे बेटी के जे शादी विवाह है नहीं भाड़ा के चाही, बल्कि जोर लगा के करा देबऽ के चाही।